प्रदेश नंबर 2 के राजधानी बनऽ लागल जनकपुर धाम उप महानगरपालिका बहुत गंदा रहल। एतऽ के नगरवासी मात्रे नहीं आबऽवला पर्यटक सबके सेहो उपराग रहल अछि। आ ताहिमे विकास निर्माण के काज भेलासँ नगर आरो अस्त व्यस्त आ आरो गंदा भेल एतऽ के उपराग रहल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका एतेक गंदा कैला तऽ एकर समाधान की हेतै, एहि बेरके जनमंच यह विषय पर। नमस्कार, जनमंच में अमित ठाकुर के स्वागत अछि। जेना मानव के स्वास्थ्य नीक रहऽ के लेल स्वच्छता भेनाइ जरूरी होइ छै, तहिना कोनो टोल समाज मोहल्ला के विकासक लेल स्वच्छता ओतबेक जरूरी होइ छै जतेक सड़क, स्वास्थ्य के पूर्वाधार आ अन्य पूर्वाधार सब। संघीयता एला बाद हरेक नेपाली जनमानस में यह उम्मीद जागल रहे जे आब अपने जनप्रतिनिधि द्वारा चुनल सरकारसँ स्वच्छता कतौ ने कतौ नीक हैत। एहने इच्छा आ आशा जनकपुर धाम उप महानगरपालिका के वासी सबके सेहो रहे, लेकिन कतौ ने कतौ ओ आशा एखन आब पूरा होइत नहीं नजर आबि रहल छै। जनकपुर धाम उप महानगरपालिका एतेक गंदा कैला भेलै तऽ ई उपराग जनकपुर नगरवासी के मात्रे नहीं एतऽ आबऽवला पर्यटक सबके सेहो रहल अछि। आइ हमसब यह विषय में जनमंच में बहस करऽ जा रहल छी। बहस में हमरा सबके साथ में छथि जनकपुर धाम उप महानगरपालिका के उप प्रमुख रीता मिश्र जी, तहिना प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा सदस्य राम आशीष यादव जी छथि, जे कि एकटा स्वच्छता अभियानी सेहो छथि। सबसँ पहिले हम सहभागी तरफ आबऽ चाहब आ बुझऽ चाहब जे की छै तऽ एखुनका अवस्था, की की हुनका सबके भोगऽ पड़ि रहल छै। जँ यदि केओ अपन अनुभव कहऽ चाहै छथि तऽ हाथ उठा कऽ कहि सकै छथि। क्याम्पस जाँदा समयको अनुभव सेयर गर्न चाहन्छु। हामी क्याम्पस जाँदा समय आफू सफा सुग्घर भएर जाँदा पनि रास्तामा त्यस्तो फोहोरहरू छन् कि हामी क्याम्पस पुग्दा पुग्दा हाम्रो ड्रेसहरू त्यस्तै फोहोर भइसकेको हुन्छ। अनि क्लासमा सरहरू पढाउनुहुन्छ, हाम्रो आधा आधा माइन्ड त्यता शिक्षकतर्फ कन्सन्ट्रेट हुन्छ, तर हामीहरू त्यसमा पनि सोचिरहन्छौँ कि माइन्ड फ्रस्ट्रेट भइरहन्छ कि हाम्रो ड्रेस कस्तो कस्तो लागिरह्यो होला, हामीलाई कस्तो कस्तो लागिरहेको हुन्छ क्या त्यो अनुभव। अनि यस्तो अनुभव त छँदैछ। त्यसपछि सडक सफाइको लागि कस्तो कदम चाल्नु भएको छ के यसको लागि त सर्वप्रथम केही कार्यक्रम, जनचेतना कार्यक्रम सञ्चालन गर्नु पर्यो। धन्यवाद धन्यवाद। आरो यदि केओ छै एहन अनुभव बताबऽ की छै एखुनका अवस्था कहि सकै छथि। जी, हमर नाम भेल सनोज कुमार यादव, हमर घर भेल सप्तरी जिला। तो अभी हम जनकपुर में रहि रहल छियै, हम स्टूडेंट छियै। जी, हम एक कहऽ चाहै छियै, अभी कोनो हम ऑफिस कोनो कार्यालय ले जा रहल छियै तऽ प्रत्येक रोड बाट जतऽ ततऽ टूट फूट भऽ रहल छै। जतऽ 10 मिनट जाइ लए लगै छै ओतऽ 20 मिनट हमरा जाइ लए टाइम लागि जाइ छै। उएह कहऽ चाहै छी काम सब बहुत स्लो स्लो भऽ रहल छै, कहिया गलती भऽ सकै छै। धन्यवाद। रीता जी, विद्यार्थी सबके उपराग रहल छै आ तहिना शहर एखन सफा नहि छै, पढ़ाइयोमे समस्या होइए, कतौ जेबो करै छी तऽ बेसी टाइम लगै छै। हमरा सबके जे प्रश्न आयल यऽ ओहि प्रश्नके हम किछु अपने से बात राखऽ चाहै छी। बौआ जी एखन कहलखिन हँ कि मॉडल कैंपस बहुत गन्दगी छै, ड्रेस गन्दा भऽ जाइए। एकदम एकदम सच बात बोलै छी कि जनकपुर एखन एतेक अस्त व्यस्त भऽ गेल छै से अहाँ अगर केहनो इमरजेंसी जब पड़ैए अहाँ नहि पहुँच सकै छी, एहन अवस्था छै जनकपुर, एहन अवस्था। लेकिन करबै कि, ई बात हमहूँ सब बुझि रहल छी। सम्पूर्ण जन एहिठामके जे जन जनमे आवाज छै, हरेक व्यक्ति व्यक्ति जानि रहल छथिन ई किया किया एतेक फास्ट काज नहि भऽ रहल छै। ओकर तऽ एकटा तऽ भगवान देखते छी, भगवानके डेली वर्षा भऽ रहल छै, एकटा इहो कारण हमरा सबके भऽ रहल छै जे जल्दीसँ जल्दी काज नहि भऽ सकै छै। आ दोसर कारण की छै कि कोनो चीजके जे अहाँ नीक कऽ अहाँ एकटा अहाँ सब विद्यार्थी छियै, अगर किछु अहाँके बनाबऽ चाहिए, जे बच्चामे जे किछु बनाबै छलियै तऽ लोक कागज कटिंग कऽ कऽ किछु निर्माण कार्य जे करै छलैए तऽ कागजके टुकड़ी सब होइ छलै से छिटा जाइ छलै। ओहि तरहके हमसब शहरके एखन नया निर्माण स्वच्छता बनाबऽके सुन्दर बनाबऽके अभियानमे हमसब जनकपुर धामके लागल छी। ओहिमे किछुके विनाश देखा रहल, लेकिन जनकपुर जतऽ देखू ततऽ जनकपुर धाम अहाँके विनाशके रूपमे देखा रहल। लेकिन की होइ छै, विनाशके बाद विकास अबै छै। जब तक विनाश नहि हैत कोनो शहरमे विकास नहि। जब तक बहुत ज्यादा फोर नहीं नजर पड़त तब तक अहाँके सुंदरता। एहिमे व्यवस्थापन के किछु कमी देखाई दै छै, ओहिमे कैला कमी कमजोरी भऽ गेलै? बात अपने से करैत कि हमरा सबके जनकपुर धाम उप महानगरपालिका 20 बरस से छाड़ा छलै, एकर व्यवस्थापन करऽवला कोनो नहि छलै, जनप्रतिनिधि विहीन छलै। अपने से कहल जेतै कि आब अपने सब तऽ जनप्रतिनिधि बनके चलि एली, 10 महीना भऽ गेल, अपने सब की केली? ई भी बहुत बड़का प्रश्न चिन्ह छै कि हमसब जे ओहिठाम जे अभियानमे हमरो सबके एली तऽ केना बुझाय आब हमसब जीतके एलियै तऽ आब जनकपुर धामके बहुत जल्दी फास्टमे हमसब साफ सफाइ कऽ लेबै, रोड बना लेबै। केला मंच पर तऽ बजने रहियै हमसब एहन कऽ लेबै, लेकिन जब जब व्यक्तिके जिम्मेदारी अबै छै, जब ओहिठाम कदम पर पहुँचै छी तऽ बाधा तऽ नहि ने, तखन तऽ जखन अहाँ काम करै जाइ छी तखन बाधा पर नहि ध्यान जाइ छी हमरा बाधा है हम कऽ लेब से हाथ रखै छी, लेकिन ओहिठाम पहुँचलाके बाद केहन बाधा आबि रहल है एखन? की की बाधा सब छै संक्षिप्त में बता दियौ। बाधा इएह छै हमरा सबके एखन जनकपुर बारेमे हमरा सबके पहिने पहिने ट्रैक्टर नहि छलै, एहिसँ पहिने भी हम बाजै छलियै, आब हमरा सबके 4टा ट्रैक्टर हमसब नया लेलहुँ हँ। सरकारके नीति की छै? प्रश्न जनता लग प्रश्न करऽ पड़तै कि सरकारके नीति केहन होइ छै से सब अवगत सब आदमीके मालूम छै। अहाँ टेंडरमे पठेबै, ओहूमे सबसँ कम बीगो जे देत तेकरा अहाँ टेंडर देबै, सबसे कम। जहने सबसे मतलब सरकारी नीति आ पूर्वाधार के एखन कमी अहाँके रामाशीष जी तरफ आबऽ चाहै छी हम रामाशीष जी तरफ आबऽ चाहै छी। नहि भेलै, एक बेर हम कहि दै छी तब रामाशीष भाईजी ओ टेंडरके हमरा सबके टेंडर देली, 2 बेर अहाँके खालिए चलि गेल, तेसर बेरमे टेंडर कऽ दे 4 गो बेर मना कऽ कऽ हमरा सबके कनिका एकर जे अहाँके प्रक्रिया छै पूर्वाधार प्रक्रिया ई सब करैमे थोड़ा लेट लागि गेलै, लेकिन हमसब अभियान पर हमसब लागल छियै, हमर सबके काज भऽ रहल। रामाशीष जी, कतऽ कमी कमजोरी नजर आबि रहल है अहाँके जे एखन विकास निर्माण के काज तऽ भइए रहल छै लेकिन तैयो ओहिके बावजूदो गंदगी व्यवस्थापन नहि भऽ पाबि रहल छै, कमी कमजोरी कतऽ छै? सबसँ बड़का बात तऽ की छै जे गंदगी व्यवस्थापन जेना बुझाइ छै सब गोटे जेना बेसीसँ बेसी हड़बड़ा गेल, हड़बड़ायल कोन माध्यम जखन स्थानीय सरकार या प्रदेश सरकार या संघीय सरकार, तीनू सरकार के बात करी तो प्रदेश सरकार के संरचना नहीं, स्थानीय के बनल भी छै तऽ ओकरो बहुत कार्यविधि बनाबऽ पड़ै छै स्थानीय के, कारण बहुत एहन अधिकार स्थानीय के अखन देल गेलै जाहिसँ पहिले नहि देल गेल छलै। और हमसब सीधे जे से जेना हड़बड़ा एहि दुआरे जाइ छी जे आब अखन जनकपुर धाम उप महानगर पालिका के शहर के हमसब देखी तऽ पुनर्निर्माण के क्रम में छी, ड्रेनेज बनि रहल है जाहिसँ दीर्घकालीन अहाँके मच्छरसँ मुक्ति भऽ जायत। अगर ड्रेनेज बनि जाइ छै तऽ अंडरग्राउंड जब भी अपनेके ड्रेनेज बनतै, ओपेन नाला अहाँके जे छै अन्दर चलि जेतै तऽ अहाँके दीर्घकालीन मच्छरसँ मुक्ति भऽ जायत। तऽ एहि हिसाबसँ काम सब भऽ रहल है तऽ शहर अखन अस्त व्यस्त जकाँ बुझाइए। लेकिन हमसब अगर 5 बरस पछाड़ी जायब तऽ 5 बरस पछाड़ी जायब तऽ जनकपुर के पवित्र सरोवर गंगा सागर से जे स्वच्छता अभियान शुरू भेलै तकर बाद के जनकपुर अगर देखबै तऽ अपने के परिवर्तन बुझाइ, चेंज बुझाइ। गंदगी अगर चर्चा करें तो काठमांडू कम गंदा नहीं है, हम भारत के राजधानी दिल्ली के अगर बात करी तो दिल्ली कम गंदा नहीं है। पुराना दिल्ली में तो पर्यटक सबके जाओ नहीं दै छै, नया दिल्ली में पर्यटक सबके जाय दै छै। एखन एखन कमी कमजोरी छै कि नहीं से की छै? जनकपुर के सिटी में अगर देखबी तो अनुगमन में कमी कमजोरी बुझा रहल है। जनकपुर उप महानगर पालिका के अनुगमन जाहि हिसाब से करे के चाही और प्लान वे में विकास निर्माण के काम एक से डीपीआर कर जनकपुर सिटी के परिकल्पना अहाँ केहन केने छियै, एकर master plan DPR master plan होनाइ बहुत जरूरी छै। प्लानिंग अनुगमन कमी कमजोरी भेलै। मुख्य बात की होइ छै अमित भाई जे हम घर बनबै छी, हम घर बनबै छी तऽ हम इंजीनियर से सलाह करै छी जे हमर एतेक जमीन है, 1 कट्ठा जमीन है, 1 कट्ठा जमीन में हमरा घर बनाबऽ के है आ हमरा एहन घर बनाबऽ के है कहि के इंजीनियर के हमसब दै छियै, तब इंडियन इंजीनियर ओहि पर अपने के प्लान करै छै। तऽ हमरा बुझाइए जनकपुर धाम उप महानगर पालिका के एकटा जे से डीपीआर ई सिटी केहन बनाबऽ चाहै छियै एकर मास्टर प्लान और ओकरा जे है इंजीनियरिंग अहाँके एकर आर्किटेक्ट इंजीनियर से डिजाइन कऽ के अगाड़ी बढ़ैके चाही, तकर हमर अभाव जेना हमरा बुझाइ। फेरसँ हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी। जँ यदि किनको प्रश्न होइ तऽ हाथ उठा कऽ प्रश्न कऽ सकै छी। इम्हर पहिल लाइनमे। नमस्कार, हम दिनेश पूर्वे। हम ई कह चाहब कि सफाई स्वच्छ अभियान एगो मास्टर प्लानिंग होइते ओहिमे जाय पड़ली कि हम कुछ 2 मिनट 1 मिनट राखऽ चाहब कि हम भरि दिन गन्दामे रहि जेबै आ साँझमे जाकऽ सफाई करबै तऽ हम सफाई के मगर सेहे प्रवृत्ति जनकपुरमे प्रयास भऽ रहल छै। या ओ हॉस्पिटलमे जाउ इहे देखाइ छै, अहाँ 2 घंटा बैठू पूरा गन्दा करब आ तब 5 मिनट के लेल सफाई कऽ देत। तऽ ओ प्रवृत्ति से हमसब बहुत आकुर भऽ गेल छी। या ओ चौक पर हो, ओ रोड पर हो, रोडो पर देखै छी तऽ नगरपालिको के प्लानिंग नहि छै। ई सफाई मतलब भरि दिन पूरा गन्दा भरल छै जनकपुर से देखा रहल छै आ फिर 5 मिनट 1 मिनट के लेल सफाई कऽ कऽ ओ धऽ देलकै, ओ नहि होइ छै। हँ, प्लानिंग के कमी छै। रीता जी, जेना रामाशीष जी सेहो आ सहभागी सेहो कहले जे जनकपुर धाम उप महानगरपालिकामे गंदगी व्यवस्थापनमे प्लानिंगके कमी छै, की भऽ रहल छै एहिपर? प्लानिंग अहाँ सब नहि कऽ रहल छियै कि एखन ओहिके स्टडी फेजमे छी, कथी भऽ रहल छै? प्लानिंग तऽ भऽ रहल छै, लेकिन सबसे दुर्भाग्य कहू की कहू, हमसब जे एखन लैंडफिल वला जे जमीन जे छै हमसब उपलब्ध नहि करा सकै छी, सबसे बड़का। ओना तऽ बाजऽके लेल तऽ जनकपुर धाम महानगरपालिकामे बहुत ठाम बड़े बड़े नेता सब बजै छथिन कि हमसब पहिनहिए व्यवस्थापन कऽ देने छथिन, लेकिन हमसब जे जाइ छियै व्यवस्थापनके ठाम देखऽ तऽ हमरा अहाँके एखन तक नहि बुझाइए कि लैंडफिलके जमीन हमरा सबके उपलब्ध भऽ गेलै। ईसब अपन ओहिमे चर्चा करै छी तऽ ओहिठामके जनता सब जे छथिन से देबऽला तैयार, एहन अवस्था छै। बहुत ठामसँ आवाज अबै छै कि लैंडफिल हमसब व्यवस्थापन पहिनहि 4-5 बरस पहिने हमसब कऽ देने छलियै, जनकपुर महानगरपालिकाके कमी छै, ईसब नहि। हमसब बजट भी छुटिए कि क्षतिपूर्तिके लेल किछु हमसब ओहिठामके जनताके हमसब देल जाय, घरमे पहुँचलियै, बात रखलियै, लेकिन अखन तक जेना बुझाइए कि हमरा सबके लैंडफिल जमीन उपलब्ध। लैंडफिल साइटके लेल 2 करोड़ रुपया विनियोजन केने छियै, ताहिके बाद जेना अहाँ भी कहलियै जे जगह सेहो तोकल गेल, विभिन्न खबर सब सेहो अबै छै, तऽ कतेक यथार्थ छै एहिमे? आ यदि नहि छै तऽ उप महानगरपालिकाके किछु कदम तऽ चालऽ पड़लै ने? आब हमसब एकेटा अंतिम उपाय करऽ जा रहल छी, हमसब जनता सबके क्षतिपूर्ति हुनकर जे 2 करोड़ रुपया रखने से दियै मनाबियै, नहि तऽ लास्ट डिसीजन तऽ एकटा हमसब करबै जे ओ कहिके नहि होइ छै, आंतरिक राखल जाइ छै, लास्टमे हमसब देखबै। आ नहि हेतै तऽ हमसब ओकरा बाद 2-4 महीना जमा 4 महीना टाइम छै, 4 महीना भीतर हमसब बस नहि करबै तऽ हमसब आब एकटा टेंडर प्रक्रिया लेबै सर सफाई अभियान के लेल। केओ टेंडर लऽ सकैए कि लैंडफिल प्राइवेट भी खोलि सकै छी, जरूरी नहि छै सरकारिएके होइ छै से नहि छै, प्राइवेट भी खोलि सकै छी। अगर केओ एहन व्यक्ति हेता जे अहाँके लैंडफिल चलाबऽ चाहै छै तऽ ओहिके हम आह्वान करबै, टेंडर निकालि। ई सब भी हमसब भीतर बैठकमे हमरा सबके बात चलि रहल छै, हमसब केना करी। लेकिन सबसँ पहिने हमसब लैंडफिल वला जे हमर सबके जमीन हमसब देखने छी जे सही देश भऽ गेल छै, ओहिपर हमसब पहिने अगाड़ी बढ़ैके हमर सबके कार्यक्रम छै, ओहिमे हमसब बढ़ि रहल छी। आ अखन जे जनकपुर धाम जे बात आ रहल छै जे गन्दगी छै, एहि बात पर जेना हमरा अपना केना बुझाइए जेना गन्दा करैवला व्यक्ति के छै एहिठाम तऽ हमही अहाँ छी, नहि बाहरके लोक आके नहि। लैंडफिल साइट पर काज भऽ रहल छै, लेकिन रामाशीष जी, ई लैंडफिल साइट एतेक जरूरी होइ छै वेस्ट मैनेजमेंट के लेल, लेकिन एहिमे विलम्ब होबऽ के कारण अहाँके की बुझा रहल है? तखन तऽ व्यवस्थापने नहि हेतै शहरके फोर। सबसँ बड़का बात की छै गंदगी व्यवस्थापन के लेल सॉलिड वेस्ट मैनेजमेंट। अब हमसब जखन जे प्रदूषण के बात करै छी, गंदगी के बात करै छियै, तऽ गंदगी में हमसब सीधा देख रहल छी रोड के कचरा, जल प्रदूषण, वायु प्रदूषण, जमीन प्रदूषण और ध्वनि प्रदूषण, ई 4टा प्रदूषण अहाँके गंदगी अंतर्गत करै छै। लेकिन अपना सब सीधे देखै छी रोड के कचरा, लेकिन तत्काल हमसब अगर रोड के कचरा गंदगी के व्यवस्थापन के बात करी एकर जनकपुर उप महानगरपालिका के 2टा योजना बनाबऽके चाही, एकटा अल्पकालीन आ एकटा दीर्घकालीन। तऽ ऑलरेडी इनकर सबके दीर्घकालीन योजना छै लैंडफिल साइट जे भऽ जेतै तऽ सॉलिड वेस्ट मैनेजमेंट के सारा गंदगी व्यवस्थापन के सारा काज अपनेके ओहिठमन हेतै। लेकिन ओहिमे टेक्निकल समस्या की चलि एलै जे शुरूसँ छै, मतलब एकटा बहुत बड़का नेता लैंडफिल साइट के विरोध केलकै, फुलगम्मामे जे लैंडफिल साइट बनाबैके रहै, तऽ आब ओहिठमन की भेलै जे आब फुलगम्मा में एकर विरोध केलकै जे एहिठाम जे गन्दा लाबि के अहाँ गन्दा करब। आब जनकपुर उप महानगरपालिका जतऽ जतऽ कोशिश करै छै तऽ ओहिठमनके स्थानीयवासी की बुझै जे फुलगम्माके आदमीके महकै छै, अभी जनकपुरके गन्दा आब अहाँ हमरा हमरा गाँवमे राखब। एहि प्रकारके कंसेप्टके अहाँके डेवलपमेंट करब। हम देखै छी जे समस्या छै जनकपुर उप महानगरपालिकाके, तऽ तत्काल इनका सबके अल्पकालीन योजना बना कऽ आगू बढ़ैके चाही। अल्पकालीन योजनामे की भऽ सकैए जे 25टा वार्ड अछि, तऽ 25टा वार्डमे जे मेजर सिटीमे जे वार्ड पड़ै छै ताहि वार्डके गंदगीके अगर वार्डेमे कतहु सॉलिड वेस्ट मैनेजमेंटके छोट छोट प्रोग्राम और 3PP कहै छै एकटा योजना, माने प्राइवेट पार्टनरशिप योजना, जाहिमे अहाँके पब्लिक भी रहतै, एकटा कंपनी भी रहतै आ जनकपुर महानगरपालिका भी रहतै। तऽ इहो योजना अगर लगायल जाय हमरा विचार से तत्काल के वार्ड भीतर व्यवस्था, वार्ड भीतर व्यवस्थापन के लिए तत्काल समस्या भऽ सकैए। और गंदगी के सफाई के काम करनाइ, गंदगी के न्यूनीकरण के काम करनाइ मात्र जनकपुर धाम उप महानगरपालिका के काम नहीं, कि हमरा सब गोटे काम है सेहो बुझनाइ जरूरी। फेरसँ सहभागी तरफ आबऽ चाहै छी, उम्हर पहिल लाइनमे छथि। अभी जे लैंडफिल जे व्यवस्थापन होइ छै से कोई भऽ रहल, लैंडफिल साइट नहि अछि, कतहु नहि अछि, तऽ गन्दगी व्यवस्थापन कोई भऽ रहल है। धन्यवाद। रीता जी, कतऽ कऽ रहल छी व्यवस्थापन? खद्दा खनने छथिन ओहि हुनके जमीनमे हम अपन व्यवस्थापन निजी जमीनमे अपन व्यवस्थापन कऽ रहल छी। जेना अहाँके ओहिठाम अहाँके एहिठामसँ कचरा जाइ छै कनकपट्टी, हुनका निजी जमीनमे धराइ छै। फेर जे कचरा जे हमसभ अपन जे उठा रहल छी माटि सब लऽ कऽ झोपै छी, एहन अवस्था हमसभ अबै छी कि 2-2 दिन ट्रैक्टरेपर लादल जाइ। एखन कनकपट्टीमे कऽ रहल छी। फेरसँ सहभागी तरफ आबऽ चाहै छी, किनको प्रश्न होइ तऽ। पहिल लाइनमे महिला सहभागी छथि। ललिता कुमारी महतो, मेरो घर चाहिँ सर्लाहीमा छ। म अहिले जनकपुरको अमरले चौकमा डेरा लिएर बसिरहेको छु। सर्वप्रथम यो जनकपुर, यो त हाम्रो जनकपुर हो। यो जनकपुरमा धेरै लामखुट्टे पनि छ, धेरै फोहोर पनि छ। यसको व्यवस्थापनको लागि तपाईँहरू योजना बनाउनुहुन्छ नि, तपाईँहरू योजना बनाउनुभन्दा पहिला के बनाउनु पर्छ त्योमा पनि ध्यान दिनुपर्छ नि। योजना पनि त अरूको सहायताले चल्छ, अरूको सहायता लिएर बन्छ नि। योजनाको लागि सर्वप्रथम के को विकास, के को कुन यस्तो शब्द हो त्यसमा जोड दिनुपर्छ, त्यसमा व्यवस्थापन गर्नुपर्छ। म यो जान्न चाहन्छु। रीताजी, मच्छर आ फोहर के लेल जे योजना जे बनबै छी ओहिके पहिले ही स्टडीमे की करै छी, तऽ से हुनकर प्रश्न। हमसब योजना बनाबैसँ पहिने एक बेर छलफल करै छियै, बैठक करै छियै, ओकरा बाद अहाँके जे विज्ञ सबके बजा कऽ हुनका सबसँ सलाह लै छियै, तहन जाकऽ योजना बना कऽ हमसब कार्यक्रम करै छी। एखन की कऽ रहल छी तऽ मच्छरके लेल? एखन मच्छरके लेल हमसब स्थगित कऽ देने छी, कोनो कार्यक्रम हमसब नहि करै छी। हमसब विज्ञ सबके जे पुछलियै तऽ ओसब कहलखिन कि एखन अहाँ मच्छरके लेल अहाँ कतबो दबाइ छिटबै तऽ नगरपालिका जनकपुर धाम पान ओकरा पैसाके बर्बादी करब अहाँ काज करबे केला कि एखन जतऽ ततऽ पानि छै आ पानिमे अंडा देबे करतै, लार्वा देबे करतै, ताहि लऽ कऽ अहाँके ई व्यवस्थापन नहि कऽ सकत। ई अहाँके पैसा बर्बाद करैके खाली काज हैत। ताहि लऽ कऽ जे हमर सबके विज्ञ सब जे छथिन, जे स्वास्थ्यके विज्ञ छथिन, तिनका सबके सलाह लेल उहे कहलखिन हँ। ताहिके लेल हमसब अपन मच्छर पर अपन कोनो योजना नहि बना कऽ अपन कार्यक्रम स्थगित कऽ देने छियै। कैलाकि सबसँ पहिने हमसब चाहै छी कि आब जनकपुर धामके काल्पनिक जनकपुर धाम अहाँ एगो स्वच्छ स्वच्छता जनकपुर धाम बनाबैके अभियानमे हमसब जुटल छियै। 29टा पोखरि हमरा सबके सौन्दर्यीकरणमे जा रहल है। ओहि पोखरिमे अहाँके फोहरा एतै, ओहि पोखरिमे अहाँके एहन पोखरि बनऽ जा रहल है कि एहन पोखरि जे हम काल्पनिक करै छी तऽ हमरा सबके बुझाइए जेनाकि खैर ओ सब एखन कल्पना छै, फेरसँ यथार्थमे छै। अपने एखन एखन ओहि पर काज करऽ के बाकी छै ने रीता जी? शुरू होबऽ जा रहल छै, जहिया हेतै तहिया ओहि पर आरामसँ चर्चा कयल। फेरसँ हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी। दोसर लाइनमे एतऽ सहभागी छथि। नाम राजकुमार यादव है, हमर घर तुलसियाही है। आ सरे सरायसँ हम एकटा ई कहऽ चाहै छी कि अथी जनकपुरमे कभी भी कोनो ब्याह पंचमी चाहे कोनो मतलब मेला या कुछ लगै छै तऽ व्यवस्था बहुत कुछ करै छै। बहुते शहरमे हमहूँ घुमली, एहि जानकी मन्दिरके हमरा सबसँ बड़का कथी खराब लगैए कि ब्याह पंचमीमे होइए तऽ तोड़ि ताड़ि देलकै घरो सब, लेकिन टॉयलेट अखनो अखनो एखनो टॉयलेट ओहि पर छै, ओकर कोनो व्यवस्था कहिया हेतै आ कहिया करतै। मतलब जानकी मंदिर सबसे या जनकपुर के मुख्य चीज होइ छै, ओ नहि रहतै तऽ कुछ नहीं छै। तो इहे कह जाइ हुनका लगी कहिया ध्यान देतै की। सबसे पहले अहाँके प्रश्नके जवाब छै कि 100टा शौचालय आब जनकपुर धाममे आबि रहल छै। पहिने देरी छै, अन्धेरी नहि छै। 100टा शौचालय बनल जा रहल है, जेकि 16 नंबर वार्डके भीतरेमे बनल जा रहल है, परिक्रमा भीतरेमे बनल जा रहल है, जे अहाँके लगभग एक नहि छोट से छोट बनत तैयो 20टा महिलाके 20टा पुरुषके बनत, एहन शौचालय बनत। कहिया तक बनऽ के एकर अनुमानित समय? आसिन 1 गते से हमरा सबके टेंडर प्रक्रिया में जा रहल है, अगहन से काज शुरू। रामश्री जी, सार्वजनिक शौचालय के बात एहो लेल महत्वपूर्ण भऽ जाइ छै जे हमरा अहाँके एहि क्षेत्रमे इहो देखल जाइ छै जे खुलामे सेहो हम अहाँ गन्दगी कऽ देलहुँ, जे मानवसँ निकलै छै, खुला शौच सेहो होइत देखै छियै। ई सार्वजनिक शौचालयके कंसेप्ट आयल तऽ हेबे करतै, काज एखन तक नहि भेलैए। जनकपुर धाम उपमहानगरपालिका भीतर सार्वजनिक शौचालय सब ओतेक नजर नहि अबै छै। सार्वजनिक शौचालय जे प्रश्न अहाँके राजकुमार भाई उठेलक बहुत जेन्युइन प्रश्न छै। जे शौचालयके अभावे नहि, शौचालय हबे नहि करै से कहलासँ होतै। हम अपन चर्चा करै छी तऽ अहाँके 20 बरिस पहिले जनकपुर में जे बेला में बस स्टैंड है, 20 बरिस पहले हम शौचालय बनेने छी, सार्वजनिक शौचालय रोटरी इंटरनेशनल क्लब से। जाहि समय हम रोटरी इंटरनेशनल क्लब के सेक्रेटरी रही, ओहि समय में हम 2टा टॉयलेट बनेने 20 वर्ष पहले, एकटा बस स्टैंड में, दोसर अहाँके कन्या स्कूल, जे अंचल जनकपुर अंचल के एकमात्र कन्या स्कूल अछि, ओहि स्कूल दुनू टॉयलेट अपने सब देख सकै छी। ई कंसेप्ट ओनाहिते नहि आबि, जतऽ शौचालय ओतहिसँ सोच शुरू होइ छै। ताहि दुआरे विवाह पंचमी मेलामे जे हमसब व्यवस्थापन नहि कऽ सकै छी तऽ हमर सबके आब कोशिश रहत, आब जनकपुर महानगरपालिकाके उप मेयर साहिबाके भी आग्रह करब कि मोबाइल टॉयलेट चाही। जनकपुर विवाह पंचमी मेलामे भीड़ रहै छै तऽ मोबाइल टॉयलेट की होइ छै कि गाड़ीके भैकलेमे अहाँके टॉयलेट रहै छै, तऽ कमसँ कम महत्वपूर्ण चौक सब पर मोबाइल टॉयलेट रहतै लागल, आधा घंटा गाड़ी ओतऽ रुकतै, फेर ओ गाड़ी चलि दोसर चौक पर। गंदगी व्यवस्थापन के एक बहुत बड़का जे छै अहाँके जे छै मजबूत पॉइंट रहत मोबाइल टॉयलेट। और जनकपुर के प्रमुख चौक पर डीलक्स शौचालय, सामान्य शौचालय नहीं, डीलक्स शौचालय। डीलक्स में स्नान घर भी रहते और माने बाथरूम भी रहते, टॉयलेट वाला भी रहते, 3टा अहाँके पार्ट रहते, यूरिनल भी रहते, सब मिला के डीलक्स शौचालय जकर एक पेइंग चार्ज रहते। ओहि डीलक्स शौचालय में जे ओकर जे सफाई कर्मचारी रहते ओकर ओहिमे निवास रहते, बकायदा ओकर शुल्क लेल जाइत। जे बाहरी टूरिस्ट जे गाड़ी से रहते वो टूरिस्ट अहाँके ओहि शौचालय में जाके अहाँके रिफ्रेश होते। हमसब दिल्ली में देखै छी या हरिद्वार में देखै छी या तिरुपति बाला में जाउ, जे बालाजी में जाउ, सबटा आध्यात्मिक केंद्र पर जाय, बढ़िया बढ़िया शहर में जाय, डीलक्स शौचालय मिलत। तऽ हमरा बुझाइए जनकपुर धाम उपमहानगरपालिका शौचालय बनाबऽके कंसेप्ट जे लेलकै ये बढ़िया लेलकै ये, लेकिन शौचालय बस सामान्य शौचालय नहीं बनाबै। घर में स्वच्छता में केकरो घर में प्रवेश करी तो 2टा चीज देखी, एक ओकर टॉयलेट कतेक सफा है और दोसर किचन कतेक सफा है। कारण माछी के दौड़ किचन से लगा टॉयलेट तक लड़े, आ जे घर में माछी किचन से लगा टॉयलेट तक दौड़ते वो घर के आदमी कहियो स्वस्थ नहीं। और जै शहर में मच्छर के वृद्धि रहते, जै शहर में जैसे ई सबके वृद्धि रहत, वो शहर अहाँके स्वच्छ रहत। डिलक्स टॉयलेट आ मोबाइल टॉयलेट ई एकटा फेरसँ सहभागी तरफ आबऽ चाहै छी, इम्हर दोसर लाइनमे छथि। शहीद नगरपालिका वार्ड नंबर 1 में हमर घर यऽ, हम अखन वकील महलामे रहि रहल छी। हमरा एहि जनकपुरके गन्दगीके विषयमे बहुत ही सबके सार्वजन मतलब सर्वविदित छै। जनकपुर पूरा अस्त व्यस्त छै, विकासके क्रममे जनकपुर पूरा अस्त व्यस्तमे छै एखन, से सब आदमीके बुझल। लेकिन एकटा आओर चीज, गन्दगी व्यवस्थापनके क्रममे एहि मैडम जी से एकटा रिक्वेस्ट कयल जेतै, अपने अनुगमनमे बहुत कमी कयने छी। किएक अपने अखन देखल जाउ जनकपुरमे प्रवेश द्वारके रूपमे जे पुल चौकी यऽ ओहि आधासँ बेसी गाड़ी डूबि जाइए, ओहिमे कैला एना होइए? गन्दगी व्यवस्थापनके अन्तर्गत ई अबैए कि नहि अबैए? अपने सब ओहिमे कैला नहि ध्यान दै छी? मानू प्रवेश द्वार आदमी बहुत सोच बना कऽ अबै छै जनकपुर, हमरा ई काम ओ काम, लेकिन ओहि अबिते मात्र अबै छै तऽ माइंडे आधाके अहाँके डाइवर्ट भऽ जाइ छै, कतऽ कतऽ गाड़िए ओहिमे फँसि जाइ छै। तऽ एहि चीजके व्यवस्थापन किएक नहि भऽ रहल है ई बात? आ अपनेके प्रेरणा जेना गंगा आरतीके एहि योजना कयल गेलै, जेना यह नगर गीत सेहो एकटा सार्वजनिक भेल गेल नगरपालिकासँ, तेहन सफाइ आरतीके सम्बन्धमे नगरपालिकाके उपमहानगरपालिकाके की सोच यऽ? एकटा इहो कयल जेतै तऽ कोनो अभाव दिक्कत नहि होतै, कियाकि तऽ आध्यात्मिक जगह छै, एहिमे तऽ किछु करबै सुबह शाम तऽ चलतै, ठीक रहै। धन्यवाद। रीता जी, स्थानीय तहमे तऽ अहाँ सबके अनुगमन ओहिके साथ साथे जरिमाना तोकऽके सेहो प्रावधान देल गेलै, तऽ अधिकार सम्पन्न तऽ कयल गेल छै, लेकिन जेना कहलथि हँ जे जनकपुरमे एंटर करिते कंसेप्टे दोसर भऽ जाइ छै। ई तऽ कहलखिन अनुगमन तऽ हम कोन सब दिस गेल छलियै, ओहिमे हमरा सबके अहाँके अपन काम भऽ रहल छै। काम काम ओहिठाम हमरा सब नगरपालिका द्वारा नहि भऽ कऽ सड़कके काम छै जे अहाँके हुलाकी राजमार्गमे पड़ै छै, तऽ ओहिमे हमसब जाकऽ ओहिमे लगभग 5-7 गो अमीन खतौनी छै हुलाकी राजमार्ग, जहाँ काम शुरू भऽ रहल छै। ओहिमे हमसब जाकऽ अनुगमन कयली तऽ देखली ओहिठाम पानिके व्यवस्थापन करऽके कहूँ ओहिठामके जनता अहाँके नाला कोरऽ लए देबऽ तैयार छै। जब तक अहाँके ओकरा हमसब तोड़ि नहि दै छियै, रोड फैला नहि दै छियै, तब तक अहाँ से की करता कि अहाँके हुलाकी राजमार्ग कहल हम बनायब। आब हमसब बरसातके टाइममे जखन ककरो घर तोड़ि देबै इहो ठीक बात नहि। बरसाते के समय में एहन स्टेप सब कैला लेल जाइ छै? एहिसँ पहिलहो तऽ लेल जा सकै छलै। सही पथमे छी तऽ ओहिमे ओकर भी कोनो पथमे, लेकिन काम कार्यक्रम नगरपालिकाके नहि, सड़क द्वारा भऽ रहल छै। सड़क विभागके छै, ओ तऽ हमर सब कहने छै। हमसब बार बार फोन केलियै कि अहाँसब ड्राइवर का काज, लेकिन तैयो हमसब कनि मनि टूटा फूटा खसैलियै। हम एक दिन डोजर लऽ कऽ ओहिठाम पहुँचली, ओहिठाम से आयल आदमी सब 10-15 आदमी, हम लगभग 2-4 आदमी सब डोजर लऽ कऽ पहुँचली, लेकिन सड़क काटि देलकै। केना तऽ सड़क केना काटू? कतहु हम समन्वय के अभाव कहि रहल छी जे विभिन्न कार्यालय सब जे छै ओ सब एक दोसर के कोऑपरेट नहि करऽ चाहि रहल छथि। एहिठाम केना बुझाइ छै जेना सम्पूर्ण काज जनकपुर उप महानगरपालिका कऽ रहल छै, लेकिन ई बात नहि छै। जनकपुर उप महानगरपालिकाके अन्तर्गत एहिठाम सड़क भी कऽ रहल अइ, एहिठाम हुलाकी राजमार्ग भी कऽ रहल अइ, एहिमे भवन कऽ रहल अइ, बृहत्तर कऽ रहल अइ, एहिमे सब आदमी कऽ रहल अइ, लेकिन आरोप ककरा पर आ रहल अइ? खाली जनकपुर उप महानगरपालिका पर। एहिठाम भी रोड भी देखै छी कतहु जे अहाँके रोडमे जे कि अगर खराब रोड बन निर्माण कार्य भऽ रहल अइ तऽ आरोप कथी आ रहल अइ? जनकपुर महानगरपालिका नहि नहि काज कऽ रहल, लेकिन काज के कऽ रहल अइ? सड़क कऽ रहल। ई आरोप इहो लेल अबैत हेतै ने रीता जी, जनप्रतिनिधि चुनि कऽ तऽ ओतऽ पठेलकै, तऽ जनताके तऽ सामान्य अपेक्षा इएह रहै छै जे ओ सब आब हमर सबके रेख देख करता, जे जे एहि नगर भीतर भऽ रहल छै हुनकर सबके दायित्वमे अबै छै। दायित्व उहे तऽ कहली, एहिठाम हमर सबके की गलती? या भवन या सड़कके कार्यक्रम होबऽसँ पहिले अगर ओ रोड अहाँके ढलाई करऽ जा रहल अइ तऽ कमसँ कम जनकपुर उप महानगरपालिकाके वार्ड स्तरीय जानकारी होबऽ पड़लै कि हम सड़क से हम ई फल्ला रोड ढालऽ जा रहल छी, अपने सब अनुगमन करऽ आउ। से एहिठाम नहि छै। एहिठाम समन्वय के अभाव है। रामाशीष जी, ई जेना रीता जी कहलखिन हँ, आ आर आर जगह पर सेहो देखल जाइ छै जे अलग अलग कार्यालय में समन्वय नहि देखल जाइ छै, ओहिके प्रभाव सीधा जनता के भोगऽ पड़ै छै। कैला एना होइत हेतै? तऽ कार्यालयो सब तऽ जनते के सेवा के लेल राखल गेल छै, ओतऽ के कर्मचारी होइ, अलग अनुगमन के निकायो हेतै, समस्या कैला? नेपाल के संविधान 2072 के अगर चर्चा करबै, अपना सबके देखऽ में की लगैए जे ई प्रदेश के सरकार और ई स्थानीय सरकार आ संविधान में देखाइयो देने, लेकिन अहाँके केंद्रीकृत शासन सत्ता बरकरार। तो वो जे स्थानीय सरकार के जे माधव में नहीं है सड़क विभाग, सड़क विभाग के अगर रीता जी फोन कर दिन उपमेयर भऽ कऽ तो वो डी अहाँके इनका नहीं ठेकतै, कारण वो केंद्र से संचालित है। ओकरा जे है से फेर अहाँके केंद्रीय मंत्री अगर भौतिक योजना फोन मंत्री करे अहाँके, तो ओहि बातके जे है से मानतै, लेकिन प्रदेश के मुख्यमंत्री ओकरा जे कहतै ओ नहीं मानतै। ई सब टेक्निकल प्रॉब्लम है। ई सब धीरे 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 अहाँके जे है से कंट्रोल होइत जेतै। केंद्रीकृत सत्ता के जे है से अधिकार हमरा सबके कटौती धीरे धीरे करय पड़त। और गंदगी व्यवस्थापन के हम सब अगर जे चर्चा करै छी, बहुत महत्वपूर्ण चीज पर हम सब अखन तक चर्चा नहीं केलियै। हम सब ड्रेनेज बनेलियै, ड्रेनेज बनि रहल, लेकिन एहि शहर के हम सब प्लास्टिक मुक्त अभियान अहाँके घोषणा नहीं करब, प्लास्टिक पॉलीथीन पर हम सब जे डिपेंड होइत जायब तो ड्रेनेज में प्लास्टिक घुसत तो ड्रेनेज भऽ जायत जाम, तऽ फेर अहाँके गंदा जे है से पीच बनेने जे सड़क छियै ओहि सड़क पर नजर आयत। दुआरे प्लास्टिक मुक्त अभियान शुरू भेल छै। गंगे सागर सफाई के अभियानी अहाँके कृष्णचंद्र जी छथिन, उनके संयोजक में 2 महीना पूर्व हम सब अभ्यास के रूप में एकरा शुरू कर देने छियै और प्लास्टिक पॉलीथीन के झोरा के बहिष्कार करी। कारण ई कते खतरनाक है, प्लास्टिक की कहै छै और सॉलिड वेस्ट मैनेजमेंट के अपने के महत्वपूर्ण पार्ट की कहै छै कि हम सब जे है या तो रीयूज करी प्लास्टिक के, या रिड्यूस करी, या रिसाइकलिंग करी। 3R जे छै, 3R के कंसेप्ट अंतर्गत जे प्लास्टिक पड़त तेकरा हम सब प्रयोग करी, कारण प्लास्टिक के बगैर हम सब बाँचियो नहीं सकै छी। जखन हम सब बीमार पड़ै छी तऽ हमरा सबके स्लाइन चढ़ैया प्लास्टिके में, निडिल रहै छै प्लास्टिके में, जे बेड हमसब सुतै छी हॉस्पिटल में वो बेड रहै छै प्लास्टिके फाइबर के। ताहि दुआरे प्लास्टिक हमरा सबके जीवन के अंग बनि गेल है। लेकिन जे प्लास्टिक के हमसब रीयूज नहीं कर सकै छी, जकरा रिड्यूस नहीं कर सकै छी, जकरा हमसब रिसाइकलिंग नहीं कर सकै छी, पुनः हम प्रयोग नहीं कर सकै छी, नहीं पुनः ओहिके प्लास्टिक बना सकै छी, तेहन प्लास्टिक के हमसब प्रयोग नहीं करी। ताहिमे अबै छै तरकारी कीनऽ जाइ छी तऽ पोलिथीन के झोरा, आब एक पाव धनिया लेली तोहूमे पोलिथीन के झोरा, एक पाव मिरचाई लेली तोहूमे पोलिथीन के झोरा, और लगरसुंगा जकाँ हाथ डोलबैत डोलबैत घरे अबै छी ओ 4-5 टा पोलिथीन लऽ कऽ। प्लास्टिक बैन होबऽ, प्लास्टिक बैन होबऽ पड़तै। और ताहिके लेल कपड़ा के झोरा के प्रोत्साहन करी। जे पहिले हमसब कपड़ा के झोरा प्रयोग करै छलियै गाँव घरमे, आब गाँव घर जनकपुरेमे नहि, गाँव घरके बाजारमे भी देखबै अहाँके तऽ प्लास्टिक पहुँच गेल छै अहाँके। रीता जी, जनकपुर धाम उप महानगरपालिका के कार्य योजना में सेहो अहाँ सब लिखने छी जे प्लास्टिक बैन के तरफ हमसब अग्रसर हेबै। एकरा केना कऽ आगाँ लऽ जेबै? पहिले जनचेतना के रूप में, ताहिके बाद बाध्यकारी अवस्था अनबै, की छै प्लान? जनचेतना के रूप में तऽ जाही पड़ै छै, बिना जनचेतना के रूप में गेला से कोनो भी प्लान सक्षम नहि छै। लेकिन हमसब प्लास्टिक मुक्त करैके लेल हमसब नगर सभा से भी पारित कऽ देने छी, हमसब झोला भी बनवा कऽ जा रहल छी। बहुत जल्दी 15-20 दिन में हमसब झोला अहाँके व्यापारी सबके हमसब हाथमे हाथ हाथमे झोला वितरण करै जा रहल छी। आ जब तक अहाँके चायके कप आ प्लास्टिकके झोला, भाइजी कहलखिन एकदम हाथ बात, ई दूगो हमसब जब तक नहि बन्द करै छियै तब तक अहाँके प्लास्टिक सब जाकऽ नालामे जाकऽ जाम भऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ ओहिपर ओ अभियान हमसब शुरू करब। हम तऽ कहै छियै बहुत लेट कऽ देलियै हमसब, एकरा बहुत जल्दी करऽके चाही, लेकिन हमसब लागि गेल छी। एकर अहाँके लगभग वातावरण भी बनि गेल छै आ हमसब 10 दिनमे हमरा सबके एकर दोकानमे वितरण भऽ जेतै। हमरा सबके कार्यक्रम बहुत अगाडि हमसब बढ़ा देबै। फेरसँ सहभागी तरफ आबऽ चाहै छी हम प्रथम लाइनमे। हमर गाँव बतना, हम विद्यार्थी छी। सर, एकटा स्वास्थ्य मानवके जीवनमे मूल्य भूमिका खेलै छै। आइ काल्हि सबके हॉस्पिटलके आवश्यकता पड़ै छै, गाँव टोल सबसे जनकपुर अबै छै इलाजके लेल। मतलब वहाँ निरोगी आ रोगी दुनू अबै छै, मतलब कोनो चीजके आवश्यकता पड़ै छै। मगर वहाँ निरोगियो अबै छै तऽ ओहि हॉस्पिटलके साइडमे एतेक कचरा छै, गन्दगी छै, से वहाँ रोगी बनि जाइ छै। ओहिपर एकदम रूपसँ ध्यान देबैके चाही। ताहिके लेल हम रामाशीष जी से छलनि जे केना कऽ कऽ व्यवस्थापन हेतै हॉस्पिटल के फोर। कचरा जे छै अहाँके, कचरामे हॉस्पिटल या नर्सिंग होम के कचरा के व्यवस्थापन सबसँ बेसी संवेदनशील होइ छै। जे युवा भाई अहाँके उठेलकै ई कचरा के हमसब जहाँ तहाँ व्यवस्थापन नहि कऽ सकै छी। ओहि कचरा के बड़ा संवेदनशील जगह पर जे है से ओकरा जे हमसब डिस्ट्रॉय करऽ पड़तै। अस्पताल से निकलल कचरा के, अस्पताल अहाँके जे गन्दा रहत तऽ कहलखिन जे है से रोग निरोगो आदमी ओहिठाम बीमारी पड़ि जेतै, ई अवस्था छै। एकर अस्पताल व्यवस्थापन के कमजोरी छै। सरकारी अस्पताल प्राइवेट में जाओ तो सफा नजर आए, सरकारी में जाओ सरकारी में गंदा नजर आए। एकर कतौ ने कतौ अहाँके जे है से एकर व्यवस्थापन के जिम्मा लेबऽ चाही। व्यवस्थापन जाधरि संवेदनशील नहीं होते, सफाई कर्मचारी राखल गेल है, ओ सफाई कर्मचारी काम करै छै कि नहि करै छै, ओ सफाई कर्मचारी से कते काम करबै छी, अहाँके रखने छी हॉस्पिटल में काम करबै छी अपना घरमे, ओहि मास्टर सबके सफाई कर्मचारी सब। ताहि दुआरे अस्पताल के व्यवस्थापन के सफाई पर बेसी से बेसी ध्यान देबऽ के चाही। जौं जगह सफा नहीं रहते तो वहाँ के जे स्वच्छता नहीं तो कतौ नहीं। ताहि दुआरे स्वच्छ जनकपुर धाम अभियान करीब 5 वर्ष पूर्व जे मोदी जी बनारस से शुरू केलकै और जनकपुर में गंगा सागर से शुरू भेलै स्वच्छ जनकपुर धाम अभियान। अस्पताल के लेल हमरा सबके कोशिश भऽ रहल है जे अस्पताल में ओ सफाई केना मेंटेन होते, एकर जे है से अहाँके प्रदेश सरकार के सेहो लेबऽ पड़तै, एकर जवाबदेही अहाँके जे जनकपुर महानगरपालिका के सेहो लेबऽ पड़तै। स्वाभाविक रूपसँ जे जनप्रतिनिधि होइ छै ओकरा बेसी से बेसी जिम्मेवारी अहाँके लेबऽ के चाही। लेकिन अपने देख जी के जोड़ऽ चाहब, स्वास्थ्य सेहो स्थानीय सरकारे के तहत आब राखल गेल छै। जनकपुर अंचल अस्पतालो के आब कतौ ने कतौ अहाँ सबके जिम्मेवारी भेटलै। व्यवस्थापन पक्ष होय, चाहे ओतऽ के सुप्रिटेंडेंट होय, जे होय, सफाई के कर्मचारी सब होय, कैला ई अवस्था छै? बहुत दिनसँ छै ई मानल जा सके जे ओ व्यवस्थित नहि कयल गेल छै। आब तऽ लेकिन अहाँ सब आबि गेल छियै ने। ओहिमे की रहै छै कि पहिने जे अगर क्लिनिक खोलऽसँ पहिने ओहिमे हुनकर एग्रीमेंट रहै छै कि हमर अपन जे फोहर होइ छै ओ फोहर हम अपने हम करब, लेकिन आरो फोहर जेना छै नगरपालिका के व्यवस्थापन करै, लेकिन आरो हुनका जे निजी आरो हुनका सबके अपने हॉस्पिटल के अपने व्यवस्थापन करै। ओ सब तऽ रोड पर फेकल देखल जाइ छै ने, नीडल होय, सलाइन के बोतल होय, सब रोडे पर धयल रहै छै। हमर सबके काम पहिने ई की करै छलै कि एहिठाम कर्मचारी सब चाहे हम सब जे देखल रहियै तऽ बहुत की कहै छै कि ई सब एहिठामसँ जाकऽ नगरपालिकेके कर्मचारी नगरपालिकेके ट्रैक्टर जाकऽ सब नर्सिंग होमसँ जाकऽ लबै छथिन, रोक लेबै। हमसब कहलियै कि नहि, हमरा सबके जे लेबऽके फोहर अहाँ अपन फोहर अहाँ अपन व्यवस्थापन करू। तखन हमसब आधे फोहर उठा रहल छी, आधा फोहर हमसब नहि उठा रहल छी। तऽ हुनका सबके अपन निजी छै, हमरा सबके जतबे दायरा हमरा पड़ैए ततबे हमसब उठा रहल छी। हुनका सबके जे व्यवस्थापन करऽके छै, जे एग्रीमेंट रखने छथिन हुनका सब अपन। एहिमे स्रोत साधन सेहो जोड़ऽ चाहब, कतेक छै एखन उप महानगरपालिका के पास ट्रैक्टर के संख्या होय, सफाई के कर्मचारी के संख्या होय, अहाँ सब अपने हो आकलन केने हेबै, ओ पर्याप्त छै कि नहि? अखन तक पर्याप्त नहि छै, लेकिन हमसब अखन नया व्यवस्थापन केलियै। आब हमर सबके लगभग 80टा सुपर भऽ गेल नया, हमसब डेली यूज करऽ के जे अहाँके अखन 25 से 50 लगभग हरेक वार्डमे हमसब अखन नियंत्रण दऽ रहल छी। 2टा से लऽ कऽ 3टा अहाँके सुपर हमसब वार्डेके दऽ देलियै अखन, जे वार्ड अपना लगभग हमरा 1 महीना भेल हमसब अखन तक देला, ताहि लऽ कऽ हमसब अखन देलियै। ट्रैक्टर हमसब अखन तक नहि दऽ सकलियै, हरेक वार्डमे ट्रैक्टर पहुँचतै ओ अवस्था अखन रोडोके नहि छै जे उठा लेतै। आ दोसर व्यवस्था छै ओतेक हमरा सबके ट्रैक्टर 4टा ट्रैक्टर आरो हमरा सबके आबऽ जे टेंडर लागल जा रहल है, 4टा आबि गेल छै। एकटा अहाँके नीक छलैए, 2टा नीक छलै। एखन एखन कएटा छै? 6टा छै एखन, 6टा ट्रैक्टर छै आ 4टा आनऽ वाला छै सब। लेकिन ओहिमे की होइ छै कि 4टामे मलबो उठि रहल छै, हमसब अस्त व्यस्तमे छी कि आब सर सफाइ कराउ कि मलबा उठाउ, मने एहिमे हमसब गिजा रहल छी। सहभागी तरफ एकटा प्रश्न आयल छै, जवाब हम नहि दऽ सकलियै। भाईजी कहलखिन हमर सबके शौचालय एहन बनऽ जा रहल है से ओहिमे स्नान घर रहतै, ओहिमे खाने पानीके व्यवस्था रहतै, ओहिमे लॉकर रहतै जे केओ जे तीर्थ यात्री जे अयथिन तऽ हुनका ओहिमे ना स्नान करथिन, शौचालय जैथिन, स्वच्छ होइथिन, लॉकरमे अपन सामान रखथिन, जानकी जी जाके दर्शन करथिन। सर प्लीज, ई अंतरक्रिया कार्यक्रम नहि छै कि कनिक मॉडल बुझियौ ना। एहन पोखरिमे अहाँके पोखरिसँ लऽ कऽ शौचालय एहन बनऽ जा रहल छै जे अहाँके हरेक व्यवस्थापन ओहि शौचालयमे रहतै, ओहिमे आदमियो बैसल रहतै। फेरसँ हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी अन्तिममे, अन्तिम लाइनमे। सर हमर नाम मोहम्मद सद्दार अंसारी, हम हम यहाँके एगो विद्यार्थी छी। यहाँ मैडम कहलक यऽ से हमसब जनकपुरके सर सफाइके लेल हमसब टॉयलेटके व्यवस्था यानी योजना ला रहल छी। गंगा सागरके दुनू बगलमे छै से एगो रोड जा रहल छै मधुबनी कॉलेजमे, ओहिके बीचमे वहाँ पर टॉयलेट भी छै, तार बावजूद भी वहाँ पर बहुत गंदा छै। वहाँके जनता सब वही बीचमे दुनू गंगा सागरके बीचमे जे रोड छै वही बीचमे दिशा पेशाब करै छै, ताकि वहाँ पर टॉयलेट टॉयलेट वहाँ पर अवस्थित है, की कारण से ना हो रहल छै? रीता जी, टॉयलेट भेलाके बावजूदो ओ जे पैसेज छै सार्वजनिक पुस्तकालयके बगलवला, ओतहि दिशा पेशाब कयल नजर अबै छै। सोच पर जाइ छै एहिठामके जनताके, बहुत एहन छथिन ओहने सोच खुलामे मन लगै छै, हमसब की करियै ओहिके लेल फेर हमरा सबके नगर प्रहरीके भरना करऽ पड़तै, नगरपालिकाके जे ओकरा अहाँके जरिमाना करऽ पड़तै, ओकर अहाँके CCTV camera लगाबऽ पड़तै चौक चौक पर, ओ सब व्यवस्थापन हेतै। लेकिन अखन एते जल्दी तत्काल तऽ नहि, लेकिन 2-4 बरसमे हमसब हरेक व्यवस्थापन करऽके जा रहल छी जरिमाना से कड़ा से कड़ा जरिमाना। एकटा प्रश्न आयल छलै, अपने कहने छलियै कि अहाँ जनकपुर महानगरपालिका जरिमानो रखने छी, हमसब ई बात भी जरिमाना रखने छी, लेकिन जरिमाना कब राखी? जब तक अहाँ हुनका दरवाजा पर अहाँ अगर ट्रैक्टर लऽ कऽ नहि जाइ छी आ ओकर फोहर अहाँ नहि लाबऽके अहाँ कार्यक्रम बनेने छियै तब अहाँ जरिमाना करबै। एखन अहाँ सब अपने सक्षम नहि छी तऽ जरिमानाके कार्यक्रम नहि आनि सकै छी। सक्षम नहि, सबके दरवाजा पर कम से कम ट्रैक्टर जाय, नहि नहि रोज पर 2 दिन पर अगर ट्रैक्टर जाइए ओकरा बाद हम नहि पहुँचबै नगरपालिकाके एकर कमी कमजोरी। फेर रामाशीष जी, जेना जनचेतनाके बात एलै, मानवके अपनो सोच विवेकके बात एलै, गंगा सागर महासफाई अभियानसँ अहाँ सेहो जुड़ल छी, बहुत दिनसँ काज केलियै, आ ओहि एरियाके प्रश्न सेहो एलै जे ओतऽ टॉयलेट रहितोमे गन्दगी होइ छै। बातचीत भेलै अहाँके ओहि एरियाके लोक सबसँ, चाहे किछु तेहन, चाहे अहाँके अपनोमे कैला बुझाइए जे ओतऽ गन्दगी एतेक कैला होइ छै, बगलेमे गंगा सागर एते साफ रहै छै आ ओ गन्दा रहै छै? बढ़िया प्रश्न है। एहिमे अपनेके ओहन कोशिश भेलै, देवाल पर देखने होबै लिखल जे दिशा पेशाब करऽके एहिठमन मनाही छै, देवालोमे लिखल है, ओ लिखवा भी देलियै। आ किछु दिन अहाँके जे है युवा सब ओहिठमन कोशिश भी केलकै, ओहन शौचालय भी है जे शौचालयमे अहाँके यूरिनलमे जे जाइ छै पेशाब करऽ गेल तऽ ओहिठमन जे है से अहाँके पैसा नहि लगै छै, फ्री होइ छै, निःशुल्क। ओहिठाम हमसब ओकरा कहि देने छी, ओ जनक युवा क्लबके अन्तर्गत करै छै ओ अहाँके ओ शौचालय। आओर ताहिमे जे है से अपनेके ओहिठाम सीधा हम की देखलियै जे कनिक आओर सफाइके भी जरूरी है। ओहि अहाँके कटघेरा छलै तऽ कटघेरा सब हटेलियै ओहिसँ, तकर बाद ओहिठाम चूना छिपेलियै सफाइ कऽ कऽ। लेकिन ओहिठाम सीधा हम की देखै छी जे एकटा जनचेतनोके अभाव है। आओर जे अहाँके ओहियनके बाजार जे है कटघेरा, तऽ ओहियनके कटघेरा अगर पूरा जे हटि जाइ छै और गंगा सागर, धनु सागर, जनक मंदिर, राम मंदिर, ई पाँचों अहाँके एके परिसरमे पड़तै। हमरा जे बुझाइए जनकपुर उप महानगरपालिकाके ई सोच भी भऽ सकैए। ई सोच जे अगर जे डेवलपमेंट जे भऽ जेतै एकर धार्मिक हिसाबसँ आओर विकास। एगो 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 नागरिकके हैसियतसँ सिंगल आदमी अकेला जनचेतनाके सेक्टरमे होइ चाहे स्वच्छताके सेक्टरमे होइ, हम अहाँ नगरवासियोके हैसियतसँ कतेक जिम्मेवार छियै जे गन्दा अइ हमर अहाँके शहर, आ एगो नागरिक की कऽ सकैए? एकटा ना वएह हम शुरूएमे कहलियै जे स्वच्छता अहाँके सिर्फ एकरा सरकारी तौर पर देखबै आ जनकपुर नगरे पालिका सब चीज करतै से अपन सबके सोच कदापि नहि होबऽके चाही। आ हमरा बुझाइए जनकपुरवासीके ई सोचो नहि। ताहि दुआरे जनकपुर पहिलका जनकपुर धाम अखनीके जनकपुर धाममे अहाँके फरक है। जे आदमी अखन जनकपुर धाममे अबै है ओकरा बुझाइ छै चेंज जकाँ। लेकिन हमसब की करै छी, हमरा सबके जे है से बहुत बाइस्टो रहै छी, तऽ बाइस्ट बेसी होबऽके नहि दै छी। हमसब गन्दावला फोटो बेसी पोस्ट करै छी। गन्दावला फोटो हमसब जे बेसी पोस्ट करबै तऽ जनकपुरके प्रतिके लोकके नकारात्मक धारणा कहियो नहि हेतै। गन्दावला फोटो पोस्ट नहि कऽ कऽ हमसब जे है से डेलीगेशन बल्कि चलि जाय जनप्रतिनिधि लग कि ई गन्दा है। आ हमसब जे पोस्ट कऽ दै छियै फोटो तऽ ओ राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय क्षेत्रमे चलि जाइ छै, तऽ लोकके बाहरके आदमी की बुझाइ छै जनकपुर तऽ अखनो गन्दा है। लेकिन हम शुरूमे कहलियै कि दिल्लियो गन्दा है। पुराना दिल्लीमे जाइके नहि होत घूमल। दिल्ली हम रहल छी, दिल्ली हम अहाँके बहुत लम्बा समय ठमन रहली दिल्ली स्टडी करैके क्रममे, तऽ हम दिल्लीके बड़ा नजदीकसँ देखली। पुराना दिल्ली अखन तऽ ओहिठाम टूरिस्टके नहि जाइ छै आ नया दिल्ली अहाँके सीधे चमकै छै, कैलाकि प्लान ओहिमे डेवलपमेंट भेलै। तऽ ताहि हिसाबसँ हमरा से की करऽ पड़तै जे गन्दावला फोटोके पोस्ट नहि कऽ कऽ हमसब सम्बन्धित व्यक्तिके जाकऽ ओहिके झकझकाबैके कोशिश करी और स्वयं बुझी जे हम सफाई अभियान। स्वच्छता अपने आप बुझऽ पड़तै। अहाँ अपन शरीरके सफाइ करि सकै छियै। एकटा चीज कहल जाय, अपना सब डेली स्नान नहि करबै तऽ शरीर महकऽ लगैए, जबकि शरीरके हम सुतै छी निमन जगह, बैठै छी अहाँके झाड़ि बहारि कऽ, ई शरीर जब गन्दा सब महकऽ लगैए तऽ सार्वजनिक जगहके हमसब डेली सफाइ नहि करबै तऽ ओ गन्दा होतै कि नहि? हमसब प्लास्टिकके जे कोनो चीजके जे प्रयोग सोचि समझिके करी और स्वयं सजगके साथ रही। खुला जगह सोच नहि कर सोच नहि करी आ स्वयं एकर शुरुआत करी। लेकिन एहिठाम की होइ छै, पान पराग खा कऽ हम थूकै छी, खैनी खा कऽ हम जहाँ तहाँ फेक दै छी, बीड़ी सिगरेट पी कऽ हम जहाँ तहाँ फेक दै छी। और हमही सब जे विदेशमे जाइ छी तऽ काठमांडू एयरपोर्टसँ व्यवस्थित भऽ जाइ छै, डरे रहै छै एना के जे से थर थर खपैत रहै छी। अपनेसँ शुरुआत करऽ पड़लै, अपनेसँ शुरुआत करी स्वच्छताके, अपनेसँ शुरुआत करबै तब ई शहर अपनेके स्वच्छ। रीता जी, अहाँसँ प्रतिबद्धता लेबऽ चाहब जे एगो अनुमानित समय कही, चाहे अहाँ सबके कार्यकाल पूरा भेलाके बादमे जेहन परिकल्पना अहाँ सब केने छी, नगरवासी केने छी, ओहन स्वच्छ जनकपुर देखऽके मिलतै हमरा सबके? हमरा नहीं लगैए कि 3 बरस, 3 से लऽ कऽ 4 बरस के भीतर में जनकपुर धाम बहुत ज़्यादा बदलि गेल रहतै। स्वच्छ सुन्दर जनकपुर धाम अहाँके भऽ गेल रहतै। पूरा प्रतिबद्धता करऽ चाहै छी, कियाकि हमर सबके जनकपुर धामके हमरा सबके अभियाने छै स्वच्छता जनकपुर धाम बनाबैके। हमरा सबके ग्रीन जनकपुर धाम बनाबैके हमर सबके हमसब जे कुर्सी पर आयल छी वही अभियानके तह आयल छियै। जनकपुरके हमसब कतेक से जल्दी हमसब बदलाव कऽ सकी। कार्यकाल पूरा भेलाके बाद स्वच्छता, ताहिके बाद जनकपुर साफ नजरमे एतै। बेस, तऽ आइके बहस हम आब एतै समाप्त करऽ चाहब। बहसमे हमरा सबके साथमे सहभागी भेनिहारके साथे दुनू गोटे अतिथिके बहुत बहुत धन्यवाद दैत हम कार्यक्रमसँ विदा लेबऽ चाहब। अहाँ सब जनमंचके बारेमे हमरा सबके अपन राय, सल्लाह, सुझाव सेहो पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबके टेलीफोन नंबर रहल अछि 041 530 603। अहाँ सब ईमेल मार्फत सेहो हमरा सबके अपन अपन सल्लाह पठा सकै छी। ईमेल एड्रेस रहल अछि janmanch.appantv@gmail.com। हमसब फेरसँ अगिला सप्ताह इएह समयमे उपस्थित हेबे करब। ताबे तकके लेल नमस्कार।